हमरा से भी पूछल जाय तऽ मैथिलीके टॉप 3 टा फिल्म जे हमरा बड्ड नीक लागल, तऽ हम ओहिमे नाम लेब। पहिले अहाँसभ बताउ, अहाँ सबके हिसाबसँ मैथिलीके टॉप 3 टा फिल्म जे छै, अहाँके कोन पर्सनली नीक लागल हँ? ठीक छै, आओर अहाँसभ कमेंट कऽ कऽ बताउ, या 3 टा नहि तऽ एकटा बता दिअ, अहाँके सबसँ पसन्दीदा फिल्मके नाम की छै। आओर बात करी तऽ रिसेंटली मैथिलीमे एक से एक फिल्म बनलै हँ। अखने लेटेस्ट एखन जे लागल छै सब जगह बेजोड़ पर, जैक्सन हॉल्ट, ठीक छै, ओ तऽ एखन छै सबसँ लेटेस्ट रिलीजमे। पिछला साल जे छै संजीव पूर्ण मिश्रा भाइके जे आओर विकास भाइजीके फिल्म आयल छलै मैथिली। ओहिसँ पहिले जे छै विकास भाइजीके लव यू दुल्हिन आयल छलै, ठीक छै। आओर ओहिसँ पहिले देखल जाय तऽ मिथिला मखान, आओर भी बहुत सारा फिल्म सब आयल छै। लेकिन सबसँ इम्पोर्टेंट यदि मतलब देखल जाय तऽ सबसँ बड़का ब्लॉकबस्टर ऑल टाइम कहल जाय तऽ पुरनका टाइममे सस्ता जिंदगी महगा सिन्दूर छलै, जे आदमी मतलब हर मैथिल लगभग ओ फिल्मके देखलखिन आओर हॉल सबमे लागल छलै। चाहे हमर सब गामके बगलमे 2 टा हॉल छलै, एकटा अररिया संग्राममे, एकटा घोघडियामे, दुनू जगह लागल छलै। दौर चेंज भेलै। आब सिनेमा हॉल मिथिलाके कई जिला मिलाके मात्र एकटा छै दरभंगा जिलामे। मधुबनी वालाके तऽ सिनेमा हॉले नहि छै, जबकि पहिले सकरीमे छलै, झंझारपुरमे मारिते रास हॉल सब छलै, ठीक छै। बहुत सारा हॉल छलै पहिले, लेकिन आब सबटा खतम भऽ गेलै, सबटा आब अतीत भऽ गेलै। तऽ आब बहुत मुश्किल छै सिनेमा देखनाइ, तऽ आब ऐपके जरिए अहाँ सब देख सकै छियै। तऽ बहुत सारा फिल्म बनलै हँ, बनि रहल छै, अबैवला छै। मतलब एकटा वेब सीरीजो आब मिथिलामे बनि रहल छै, नून रोटी, ओ अपकमिंगमे छै। लेकिन हमरासँ यदि पूछल जाय तऽ टॉप 3 फिल्म मैथिलीके, देखियौ, सबसँ पहिलुक नाम हम लेब। हम टॉप 3 बात करै छी, टॉप 3मे मतलब हमरा सबसँ नीक जे 3 टा लागल, ओकर बात कऽ रहल छी। तऽ सबसँ पहिलुक फिल्म जे सस्ता जिन्दगी महगा सिन्दूर, कियाकि ओ फिल्म सिर्फ हमही सब नहि देखलियै, हमर माँओ देखने छै, जे हमर दादी 2009मे खतम भऽ गेल छलै, स्वर्गवास भऽ गेल छै, ओहो देखने छै, ठीक छै। तऽ ओ एकटा हमर बहुत सारा जेनरेशनके आदमी देखने यऽ, अलग अलग जेनरेशनके। तऽ ओ एकटा हम मैथिलीके ऑल टाइम ब्लॉकबस्टर फिल्म मानै छी। जेना अहाँ समझू कि ससुरा बड़ा पैसे वाला एकटा आयल छलै, आओर कन्यादान, बहुत सारा, सैया हमार भोजपुरीके जेना आयल छलै ने, मैथिलीमे सबसँ जाके सस्ता जिन्दगी महंगा सिन्दूर हमरा ऑल टाइम ब्लॉकबस्टर लागल। आओर ओहिके बाद जे छै अहाँके मैथिली भाषाके फिल्म जे छै राष्ट्रपतिके कानमे पहुँच जाय, राष्ट्रपति ओहिके लेल सम्मान देत, ओ फिल्म अहाँके बेस्ट किया नहि रहत? हम बात करै छी मिथिला मखानके। मिथिला मखान हमरा सेकेंड मूवी जे छै बड़ा नीक लागल, कियाकि ई फिल्म जे छै हमरा सम्मान देलक, हमरा इज्जत देलक आओर जगह जगह पर जे छै, ठीक छै, मतलब इज्जत बढ़बैमे काज केलक मैथिलके। हमरा लेल जे छै ई दोसर फिल्म रहल। आओर तेसर फिल्म जे छै रिसेंटली जे छै जैक्सन हॉल्ट जे छै, ठीक छै, ओ हमरा लागल, कियाकि एकटा अलग सब्जेक्टमे मैथिल सोचियो नहि सकै छी मैथिली भाषामे एक सब्जेक्ट सब पर फिल्म बनि सकै छै, यानी अलग जोनरके फिल्म, जकरा मतलब अहाँ देखियौ तऽ रेगुलर हरेक न्यूज चैनल पर चर्चा भऽ रहल छै, चाहे ललन टॉप कऽ रहल छै या एबीपी न्यूज कऽ रहल छै, आज तक कऽ रहल छै। विभिन्न प्लेटफॉर्म पर जे छै हमर जे सोच छै मैथिली भाषा आगू बढ़बै, तऽ फिल्मके जरिए ओ बढ़ि रहल छै। बाँकी सो क्लोजमे अहाँ लव यू दुल्हनो कहि सकै छियै, मैथिली जे छै फिल्म संजीव भाइके, ओहो अहाँ कहि सकै। लेकिन सबसँ यदि कहल जाय तऽ ई टॉप 3 जे फिल्म हमरा जे छै बड्ड नीक लागल। आओर अहाँ सब जे छै एहि चीजके मानी नहि मानी, बेस्ट छै ने? आओर अहाँ सब अपन 3 टा बताउ, एकेटा बताउ। आओर ई तीन फिल्म देखबै अहाँ कतऽ? तऽ अहाँके जैक्सन हॉल्ट आओर मिथिला मखान जे छै अहाँ बेजोड़ ऐप पर जाकऽ देख सकै छियै। आओर जे अहाँके जे यऽ मतलब सस्ता जिन्दगी महगा सिन्दूर, प्रिंट कनि खराब छै, यूट्यूबके विभिन्न चैनल 2-3 जगह जे छै अपलोड कयल छै, तऽ ओतऽ अहाँ देख सकै छियै। मैथिली अहाँके देखबाक यऽ, लव यू दुल्हन देखबाक यऽ, तऽ जी5 ऐप पर जाकऽ देख सकै छियै अहाँ। रिसेंटली ई पाँचो फिल्म जे छै अहाँ जखन मोन तखन जे छै अहाँ कतहु बैस कऽ अहाँ देख सकै छी, ठीक छै। बाँकी कोनो फिल्म अहाँके एहिके अलावा कोनो नीक लागल है तऽ अहाँ कमेंट कऽ कऽ हमरा बता सकै छी।